करै छी के ए घास काटे घास काटे देखै छियै मुँह छू बोला चलाइए चला आ फूल के काट पे काट रोज छले कथी ले काटले? खेत छले काट ले छै घास कथी ले केरा खुद काटले छै फूल के काट बना जल्दी अपन घास धइले काट लेल घास काटले घास के लाग बा छोड़ ना घास घास के काटबे घास के काटबे हमरा से क्या माल या माल से कनिया हमरा से हमरा कनिया बकरी ला काटे मगर माल जा बच्चा तू अपना दूसरा के जा कर हमर खेत में का काटले हम कनिया काटे बकरी लाल काटले कोनो दाना तो माल तोरा सब तो बहिन मारा लगी हो अपने ना मार अपने ना मार आगे ला ला हमरा सब रख हमरा ला मारा लगबो ना तो कोई बचबन नहीं होतो बेसी बुझै छ हां घास राख कनिया तो कनिया घास काटिया बकरी डाल घास राख नहि राखो घास जे हम औरत के बहुत इज्जत करै छी हमरा जब मूड गरम भेलो तऽ टंगबो शुरू कर देबो कनिया रहा तऽ कनिया घास काटियो हमर खेत घास राख हमर सुनल के छ हमर खेत बहुत दूर छले न रौ देखले कले कनी काट ले घास लाबो न ना घास राख हैं घास राख ए की बात छियै घास लाबो की बात के छी तू रे की भेल तोरा तू के छी ओकर घर वाला छी के छी घर वाला छी हाँ। तऽ मौगी के पटा छी दोसरे खेत में घास काटे ला तऽ तू हमरा मौगी से लिखो लिखो कर जा तोरो तोहर मौगी कोन बड़का एक्सेस प्रधानमंत्री छियो रे घास काटलकौ तोरे घास आर काटलकौ? छियै हमर आर छियै ई हमर भीता छियै तोहर भीता छियो हाँ कोई कता से छौ तोहर भीता ओहि कतन सँ ले देखा त ई छियै हमर ई तोहर छियो हाँ तोहर छियो ना तोहर जे छै से हम कनिया के घास काटलक हो हम ले आयल छै 10 आदमी के देखेबो पंचायती बैठेबो जे जे कहबो से से एतै ना नहीं नहीं देबै ए मन सनकल छ ए रौ रे कनिया काटि लेल कनिया लोग मौगी से आबै छली काटोगी करेला ए मन सनकल छ देखबे तू फरिया लेबा अखनी देखबे तू मारबो कपाड़ में सटका देखबा उल्टे चोरी आ ऊपर से सीना चोरी ई तोहर भीता छिया हमर भीता छियो आर के है छै एकटा भीता तोहर एकटा हमर मौगी तोरे ते किया मन बढ़ल छो रे हे मुंह पर थूक नहि पड़बा देबो थुथना वाला के चिन्है छी अलग से बात कर सुन के छी ए अहाँ जने रहिए ना तऽ बहुते चीज रखल के गायर मार सब कर देलकै कहबो केलको या गायरो पर लगा मारबो ए, कर तोरा पूजा आरती देखै छियै देखिया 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 तोरा पूजा कर ए देखिया एकरा पकड़ दही ला तो लाठी ला आइए हम तोरा ये आइ हम देबो ये हम ना ये चोट दिया आइ हम ना करबो ये दिया चोट दिया ना दिया चोट तोरा ये ए ए उठू ना ये हरियाल भैया काम पर है आ चल तू ये काम पर तोरा ये रहल छ ए छोड़ दिया ना ये आ नोक बुझ लेबो ये आ दौड़ा जा जा लड़ जा दौड़ा जा जा हट ला तू कोना छै गन्या गई तो के दौड़ा जा जा लड़ जा घर लगा चल के मैं आ एकरा हमरा उठबो देते दौड़ा जा जा मार रे कथी के झगड़ा होइ छौ तोरा रे रे हे रे हे रे हे रे कथी के झगड़ा होइ छौ रे झगड़ा धान हमरा खेतमे रे। मौगी के मारे चाहिए कथी ले रे सुनो न छी ए उठ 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 कथी के झगड़ा तोरा के सही करै छी ए हे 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 शांति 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 हे हे आइ छोड़बो शांति शांति हे हे नहीं छोड़ झगड़ा शांत झगड़ा शांत कथी करै छी अरे लाठी देखियो रे छिटा छिटा दिया लग अरे लाठी देखियो अरे रे रुक रुक कथी के झगड़ा होइ छौ तोरा के रे कहाँ न ओकरा हाँ ए कथी के झगड़ा होइ छौ तोरा के रे हो पंच महाराज हाँ ई एकर कनिया छियै हाँ नहीं तोहर कनिया ए चुप ए चुप तू चुप चोरा के चोरनी हाँ चुप चोरा के चोरनी घास काटि तू लेलकै एना रहना सुनू ने कहै छी ये आई एकर घर वाला अरे बन सनकल रहे फिर गेल उल्टे हमें झगड़ा करेला भैया सुन कहै छी उचित है हम सर। कहलियै कनिया घास ना बोले बकरी छलै हम रोज रन मुलको हम कहलियै कते ओते तोरा जब कनिया घास काट ले छै खाली हमरा मारि दिया गारि दिया ए, चुप चोरनी ए देखा जा देखा जा घास काटि लेलकै घासे ने छियै तो हम तोरा समझेबे न करै छियै तऽ झगड़ा फेर कथी करै छी तोरा समझाबै छी कि खोटियाबैत रही ए देखी फेर गलत तू करली मारबा के लगा तो एके फाटिंग में ई समझाबैत रहे एना के खोटियाबैत रही तोरा गौना नहि हेतौ एके फाटिंग में 64 भचका देबो 64 तोरा गौना नहि आई हेतौ हम अखने ए, तोरा गौना नहि हेतौ हम छोड़बो रुक तोरा के हमर पंचायती बढ़ाबो बोले तोरा तोरा के पंचायती बढ़ाना झगड़ा शांत नहीं है छोड़बो ने देखबी रुको ना ये चुप ना ये पांच साल करे इज्जत करो तोरा हमर वैल्यू देबी घर पुरान के वैल्यू देबी हां हम सब बुझ जेबै घास काट तू बुझे वाला छ परिवार हां तू गाम के नेता छ समझे वाला छ तोरा समझाव न त एगो 64 भसका देबो हम पंचायती हम बैठाबै छियै ये हम ए संविधान हेतै तू बुझै छी ए खून बच्चा बंद भए गेल छौ ए बच्चा चुप भी बूढ़ पुरान के साथ देबी देखै छ ने केना केना करै छै फेर झगड़ा देखै छी लाठी देखै छी हमरा कहै शांति शांति तोहरा के घास काट के भए के झगड़ा छै हां बोल ना हां तोहर परिवार तोरा खेत छौ ना हमर भीता छी तोहर भीता छौ हां आई ई कहै छै हमर भीता छी अरे ओ ओ नेताजी हां ई भीता के आधा आधा है छै ना हां आधा आधा है नक्शा बाबू पढ़ना रहो आधा आधा वाला अरे तोरे बाबू पढ़ना रहो सौसे पढ़ना रहो तो मुगी के किया पठा देली देखि त मौगिए रहो जाए हम छोड़ देलियो 64 भचका देबो सुन सुन तोरा के झगड़ा होना नहीं फरियाद देखियो पर घास से आयर पर काटल ठीक छै तोरा के झगड़ा ई तोर खेत छौ हम बटिया कर छी तू बटिया कर छी तोहर खेत छौ रे हम त खटिया करी हो नेताजी हां देखो घास देखा कत कत घास देखा देखा एक आदमी बोलबी कि नहीं बोलबी तोरू देबो ना धरले बच्चा तू एक आदमी बोलबी कोई हां हां नेताजी हां करू करू आगे वोट दागे छी दिने अच्छा ठीक छै घास के काटलकै एकर मौगी काटलकै एकर मौसी काटलकै एकर मौसी मौसी छियै तोहर मौगी छु त हमर मौसी छियै हां देख लेलियै हम समझ लेलियै झगड़ो देख लेलियै घासो काटने देख लेलियै ठीक छै तोरा आर के ओना फैसला नहीं हेतो साँझ के हम 5 आदमी के बैठबै छी हां ठीक छै आ रहबै ना हां रहबै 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 हां आ हमहूँ रहबै हां तोरा रहे तोहर मौगी घास काटलकै हमहूँ रहबै चल ना तोहर मौगी ए सुन तोहर मौगी घास काटके तू नहीं रहबी रहबै ना मौगी के साथ ले आबै छी झगड़ा करेला मौगियो के लाके आबो हां मौगियो के लाके आबो पड़तो मौगी के लाके आबियो ओना नहीं तो तब मौगी के बना अखन देखी चल बाद में थुथना झाड़ देबो ए हम हिलाइए देबो 32 सुन ना ए सुन रे बाद में कते आदमी देखै छै झगड़ा बाद में झगड़ा है छै अच्छा गवाह छै उ सब के गवाह छै जाइ छियै तऽ हम अच्छा चलल जा साँझ में बैठा रहते हम नहीं बैठाबो चुप चलो छोड़बो ने वना में झगड़ा तोरा के समाधान नहीं हेतो हां जे मन हेतौ से करियो चलू 5 गोरे के बैठा के तोहर मौगी घास काट के गेलो या हेतै सरकार पास आय हम